Welcome back to my YouTube channel. अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल निशा घरमे स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छियै? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, हमहूँ ठीक छी। तऽ आइ छी भरदुतिया, दिवालीके चारिम दिन छी। पहिने तऽ तेसर दिनमे होइ छलै, एहि बेर चारिम दिनमे यऽ, तऽ भरदुतिया छी। तऽ अखन हम किचनमे खाना बना रहल छी, आलू बैगन परोड़ कोबी सबके। मामा आयल छथिन माँ से नोत लेबऽ। तऽ आइके दिन बहिन सबके अन्न खाइके चाही भाइ सबके। तऽ मामा आयल छथिन बहिन माँ से नोत लेबऽ लगी, छत पर गेलखिन हँ। चटनी, आलू कोबी के तरकारी और दालि साग और ई पापड़ सेकल। लगभग सब खाना हमर बने गेल, पापड़ छानऽके छै और मिरचाइ तऽ तरबे करब लास्टमे। तऽ हम आइ 5 साल भऽ गेल हम भाइ से भरदुतियामे नौत नहि लेने छी। हमर छोटका बौआ भेल छलै तही साल हम मात्र लेने छली। तऽ आइ 5 सालके बाद हमर भैया मतलब भाइ टीकाके दिन जनकपुर आबि रहल यऽ। तऽ आइ भैया आबै छथिन तऽ भैया भाभी आओर हमर भतीजा पहिल बेर सेहो आयत। तऽ हमर वीडियोमे रहब कंटिन्यू, हम अहाँ सबके देखायब। तऽ एखन चलल तऽ नहि छै, कैलाकि चलथिन तऽ हमरो बहिन सब छै, मेझली बहिनके घर लगेमे छै, तऽ ओतऽ जाके नोत लऽ लेथिन तकर बाद अथिन। आओर जानबे करै छी 6 घंटा लगै छै। वीडियोमे कंटिन्यू रहू, देखबै छी केना की होइ छै। फाइनली हम नहा धोआ के रेडी भऽ चुकल छी। तऽ हमर भैया बस पकड़ि लेलक 11:50मे, तऽ लगभग 6 बजे 6:30 बजे घर पहुँच जायत। तऽ अखन मामा आयल छलखिन नोत लऽ कऽ, माँ से गेलखिन खाना ताना खा कऽ। तऽ अपन छत पर देने छै, तऽ माँ सबके देखायब। तऽ आइ हम लाल साड़ी पहिरली, कैलाकि बहुत दिन भऽ गेल छला ई साड़ी पहिरल, ताहि दुआरे। तऽ ई हमर पहिल तीजके साड़ी छी, पहिल बेर हम तीज केने छली तब तऽ वएह साड़ी छी, तऽ पहिर लेने छी। बस पकड़ि लेलकै करै छियै। तऽ अखन हम देखायब छत पर ऊपर सेहो। तऽ अखन वीडियोमे कंटिन्यू रहू, देखबै छी कतऽ तक। रूपके पूजा कऽ लेलखिन भगवान के। आइ चित्र ज्यादा गर्मी लगै छलै एम्हर जनकपुर। तखन हम 4-3 बजे हम कपड़ा जाके बदलि लेली। तऽ हमर ननैद आयल छथिन भाइ सबके नौत लेबऽ, तऽ हम देखबै छी। अखन तऽ भैया तऽ साँझेमे आयत, तऽ हमर ननैद आयल छथिन सबके देखै छी। सब कैमरामे नहि अबै चाहै छथिन, तबो हम चुपचाप कैप्चर करब। सब लऽ कऽ चल छत पर। तू अखन देख, तोर दादा सब नहीं एलो या भाई। बौआ सब होतौ ने प्रेम दादा सब, तो ओकरा सब साथ साथ कर। आबे तो तब भैया से आब नहि बुझाइ छै प्लास्टर। सब वीडियो ले ना, सब बच्चा पार्टी छत पर आबि के आ मम्मी नौत लेतै। देख मम्मी, नहीं से तो देना भूल गेली मम्मी। किछुओ ने चाहे अहाँ लेबियो भैया, भर दुतिया में चली अबियो भैया, भर दुतिया में चल। अखन सब कार्यक्रम खत्म, मतलब नौत लऽ लेलखिन ननैद सब, खाना साना खा लेलखिन। तखन साँझके 6 बाजि रहल यऽ। तखन भैयाके फोन करी छली, लहान से बहुत आगू लगभग बुझू ने 1 घंटामे आब पहुँच जायत जनकपुर। तखन हम किचनमे आयल छी खाना बनाबऽके लागी। दालि चढ़ा देने छी, तरकारी बना रहल छी और तरुआ तरुआ सब सेहो काटिके रेडी केने छी। फाइनली भाभी सब पहुँच गेलियै जनकपुर। तब हम अखन फोन आयल छलै भैयाके जे आबऽला बस स्टैंड, कियाकि छोट बौआ छै तऽ कनि आब हम पहिल बेर आबि रहल छथिन भाभी, कनि दिक्कत होइ छै। देखै छै बौआ सब कते एक्साइट छै। तू खेलबी छोटका बौआ के? ककरो कोरा नहि, ओकरा सिकरी लागै छै बेसी, ककरो कोरा ओकरा मन खराब रहै छै, सिकरी लागै छै ताहि दुआरे। तऽ अखन खाना हमर आधा अधूरा बनि गेल यऽ। तऽ अखन हम जा रहल छी बस स्टैंड लाबऽ लागी। तऽ हमरा वीडियोमे कंटिन्यू रहू, देखबै छी। हाँ वाह वाह। कथी बाबू केकरो कोरा नहि जेतै। आबि गेलै मानुष। कहाँ एली? कहाँ? कोन फुआ दीदी घरे? कोन या मामा सन पापड़ी लऽ के एगो ले। पापा, पापा कतऽ है? चलै छियै ऊपर नौत ले वाला। पहिले मानू भैया के टीका। हाँ, और नहीं लगबी टीका। आ मानू भैया टीका लगा लो। आ, आ, आ। ला, हाथ ला मानू भैया। एक हाथ में नहीं दी, ठंडा लगते। तू नहीं लगा टीका। हम्म प्यार भी डालै छै। बंठा हट हट। एगो फोटो घीच दे भाभी। हाँ, धीरज चौधरी के मुकान एहने होइ छै, एहने लबड़ा के मुँह एहने होइ छै। चोरबा धीरज चौधरी एगो चोरबा। आँय, चोरबा के पोता छियै, चोरबा के बाप रे बाप, कथी रे ना दूध। भैया के लागी खाना बनेली तऽ दालि भात आलू कोबी बैगन के मिक्स तरकारी, ओल के तरकारी और एमहर तरुआ पापड़ सब। तब जाइ छी भैया भाभी के खाना लगाबो, तब देखायब जे भैया हमरा लागी भरदुतिया गिफ्ट की लऽ के आयल ये। हमर वीडियो में कंटिन्यू।